अ, आ, ई, उ, उ, उ। लेला दिल ना तोलो लूट के ना दाओ मेरी ले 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 बिजली भी ब्रेक नहीं लगाया इसमें, साइकिल बना दिया ब्रेक नहीं, ऑटोमेटिक पीते हो रहा है। के तोल दिल तोल दिल कौन एकर तौली ते लब कर लेते रही, तौली दे हमरा दिल तोल दिया। बैठ ना, बैठ ना, डरना बीते गेल हली। डरना बेटा ने गेलै, डरना खरीदऽ गेल छलियै घर में, कोई नहीं ने थे, ताहि दुआरे डरना खरीदऽ गेल छलियै। ई खरीदे गेल रही, ओने लगा दे हमने। लगा लो तो लूट न मिस्त्री रे अत्यंत नहीं लगोते। रे दे। रे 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 तोरा साइकिल में रे ना। तो बात नहीं नहीं। हमर दीद निक लगलो तोला। मारा तुंदा तू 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 तारा बट तोरू ना दिदबी तारा के तोड़ देल तो दिल। ते तो दिल तो दिल आ आ उ ई उ उ, से गाना तले त एक बार सुनो भी रे। आ आ ई एक बार सुनो भी, एक बार हां बात बात। आ आ ई उ उ उ तोलो ना दिल हमाला लूट के न दाओ मेली दान ई नाम बेला हाथे। रली अखवाली बकरी में आयल छी, देख दे, हे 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 धर धर हे हे। अहाँ घर में के तब है? हमरा घर में, हमरा घर में 5 आदमी छिए। 5 आदमी? हाँ। पूछ कौन कौन? ते तब हम, हमर माई आ 3 गो बकरी। ओहो। ते 5 आदमी न भेलिए, वो तो रात में 2-2 गो रोटी खाए से। हे हे रे रे रे। तू क्या फिर फिर तो ललित ई हमर बकरी के भाषा थी। हमर बकरी के भाषा बुझे थी। बतलियो तो बात तो लेती है। हाँ, हमर बकरी एक बेर I love you बोल देते ना तो 2 गो बत्तू एक भाई एक आगे पता कर ले। सुनू ने तो 5 आदमी थे त्या ना। हाँ। आगे बियाह नहीं भेल या? हमर? हाँ? ना, मैं गई थी नीक तोरा क्या करबो, नीक घर वाला भेटतो ना तब तोरा बियाह कर। हम लोग बियाह अखन तक नहीं भेलते। ना। हमला ते बियाह तलबे। तोर बियाह नहीं भेल तू अभी? नहीं, अकेले तिए। तोर बियाह अखन तक नहीं भेल तू। दूर। किया नहीं भेल तू? क्या सब तो तोरा घर में? तो ही नहीं। ए, शक्कर देखै छी कि चुट्टी लगऽ लगै छी? सताप कौन है आप? हाँ तो। ए, कतऽ रहै छी बकने रही गे? हम दोनों बतिया रहा है, ई नयका दोस्त है मेरा, क्यों नहीं? ई मेरा भाई कखनी है। कहाँ सन एकरा जरना भाई आनै लए है। पठेलियै? तू तो पहले पकड़ा गया झूठ बोलता, अभी बोला कोनो नहीं है मेरा। पलोथी का भाई है ना, पलोथी में तता का ए, बेटा। चल चल साइकिल ले के छी? हम है ररिया कुमार, गोर भैया। लगता है आपको भी, सुनो ना। भैया हमहूँ नहीं चिन्है छियै, एतऽ देखलियै दुआरे पतबै लए बैठ गेलियै। चल चुपचाप ले साइकिल चल। सुनऽ ना, बियाह करै लए तैयार छै हमरा संगे। चलो, चल, के छियै, कतऽ के छियै, नहि छियै, कतऽ रहै छै, ठर ठेकान छै ना, जतऽ तक ई ततऽ बियाहे करऽ लगै छी। भैया बकरी तलबै छै, एतै घर छै बगल में। गै, कोन गाम घर छौ? हमर? हाँ। जुत्तापुर। जुत्तापुर? हाँ। जकरा बोली नहि नीक से होइ छै बाजल तकरा से तू बियाह करबी? भैया हमला देन बोली छै तना मेते बोलते भैया। मेचे बोल। ए, जुत्तोपुर गाम होइ छै। आ मोदापुर के बगल में कोन गांव छै? जुत्तापुर ने। ई तऽ पाकल पड़ेर जकाँ लगै छै रे। भैया तू हमर बियाह वाला बात कल। डार्लिंग I love you. ऊपर दो। अभी बियाह शादी हुआ नहीं यार, अभी तो दाने पाताल हुआ है। तो पहले ही लोते ही थे। हाँ। अभी हम दोनों दोस्त दोस्त हैं। हाँ, सुनू। हाँ। अरे हमरा तऽ विश्वासे नहि जे जूतापुर आ कहाँ माजापुर भेलैया। हे तो तब ने तै भैया तोरा हमरा बियाह के लेबो कि नहीं के लेबो ते कह। अच्छा जूतापुर घर या तऽ ओहि गाम के मुखिया के नाम कहियो तऽ। वाह! ज्योति कुमार मुखिया हूँ हमरा गांव के थी जूतापुर के। कथी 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 कथी? ज्योति कुमार। चुती। ज्योति कुमार जकरा गिद्दर नहीं काट ले ले रे, पेपर में लिखा रहला ज्योति कुमार मुखिया के। अब चल गेल गुजराल छै। भैया एक बेर और लात बेल कुतलक लात बेल बतू त तब। एना कर। हमरा माई के नाम छै दक्षिणी देवी, वार्ड कमिश्नर में जीतल रहले। वार्ड कमिश्नर में? हाँ। जे वार्ड कमिश्नर में जीते तकर बेटी इतना बकरी चरेते। जा तो बकरी के ना चरेते। ठट्ठा करै छै। चल चल चल, एकरा गाम जेबै, एकर बाप माय से अता पता पूछबै, सब चीज पसंद हेतै घर बर तब ने बियाह करबै। हमरा डार्लिंग के तोल के दै के मन नहीं तो डार्लिंग खुद बदल के हमरा हम नहीं आयल तलिए। तू गीत बड़ा सुंदर गाबै छी। अच्छा सुनू तऽ, हाँ। ई पसंद यऽ अहाँके? ई हाँ। कथी रे? लड़का ठीक यऽ से कहै छी, तब अहाँ माय बाप से बात करबै। हाँ, ठीके छी, हमर भाता तऽ हम देती, हम एकर भाता बुझै छियै। एना कर, कनिए कला भाषा बुझि सुझि कऽ या तब हम जे खाना देखो बनेबै। हमरा बकरी के नहीं भैया दले लग के तले छी, चला ना। नहि जेतो अखनी बकरी देखते छोड़ि कऽ। चलू ना हमरा दल। है ने सुन। ना माय मारेगा हमरा। बाबा अहाँ यही जे छै से बातचीत करू बढ़िआँसँ, असन्द पसन्द हम जे छै से तब लए कऽ जाइ छियै, जरना लए कऽ जेबै तब खाना बनतै। हम बकरी लऽ के घर जाऊ। हँ तऽ बकरी लए कऽ घर जायब तऽ तब दुनू गोरा बतिया लिअ। ठीक छै। अरे तोला हाँ, पता नहीं एकरो बोला भैया ते तो हो पहिले। एकरो मन छोड़ू। हाँ हाँ। ते वाले कहते बात तात क के घले लोग। सुन, आदमी हमरा तते जुतगर नहि बुझाइ आ जुतगरे बुझाइ छै। अपना परिवार में चलि जेतै, रेड़िया का काम करतै, सुरा छै कोनो भाई से जे से तालमेल मिला बुझली, आ बियाह कए देबो। नहीं मिलते तब भैया? नहीं मिलते तऽ हमरा समाज दिहे तऽ हम फेर लए जेबो। हमरा विचार से मिल जेतौ, एकरा कनी बड़का बड़का बात सब कहिए है, ई मिल जेतौ। ठीक तो भैया हम बात करके तू नहीं निकला, तो तू बकरी निकला। हाँ हेतै। अब हमला पर खोल दक भैया। खाली कादुए के जमीन खोतो हमर बकरी भैया दोस्त। हमर दायित्व सुनू ना। हाँ। हम बद तमाइतिए। बहुते कमाइ छी। हाँ। कथी करै छी? ट्रैक्टर पर माटि तातैतिए। तऽ बहुते कमाइ छी। बहुते। वाह। अहाँके कहियो लिपस्टिक पाउडर टुकली तिंदुल कोनो चीज के कमी नहीं हुआ देब। हम नाश्ता में न, नाश्ता में 25 गो सिंघाड़ा खाइ छी। 25 गो? हाँ। तो मैं खाते, हम तो पत्ता गो तिया बना देब अहाँके। ठीके थी। अब तलबे हमला दल भैया कहल के तो ताल मिल मिल दे तो लइये के तला बिया तल बिया के तला तलबो। हम माय कहल के कोनो थोड़ा थंगे ओकर घरे नहीं जाय। तो भैया तंग लबी हैं ना। हमला ते बिया तलबी कि नहीं? बिया तलबो देखी तू हमरा पसंद थी, हमू तोरा पसंद थी की हम आगे पसंद थी। हाँ लेकिन बिना गार्जियन के तो शादी होते नहीं की गार्जियन के मनती से तो बियाह होते ना। हमरा माय के तो माय बहुते बकरी पथरू देते आ वही थे हम खूब बकरी पथरू करबे। देहात में खूब बकरी पथरू देते। हाँ की करबे बकरी पथरू के पोल्ट्री फार्म खोल देबे, ओकर नाम रहते ररिया बकरी फार्म। हाँ तू अपन नंबर दे दे हमरा। ठीक छौ? आ नहि तऽ ठीक छै, हमर दे तू। नंबर तू रह रे। दे तू अपने नंबर दे, हम फोन कऽ देबो। हाँ आ फोन कऽ दिए अतै रहिए घर की लिख 94 94 96 96 99 99 98 97 98 97 95 94 के मोबाइल नंबर। मोबाइले नंबर थी नयका मोबाइल जे अंदर में साहब के दिली थे वाला। दे दे दे। हाँ हाँ तार को आरो नंबर बता दो। नहीं तुन तुन यहाँ नंबर पर तोला हम फोन तलबो। हाँ। तो अपना माय से बात कर लियो। ठीक और है। हम अपना भैया के लकबो शादी विवाह कर ले। ठीक। हत्ते दम तैयो। बकरी के घर बना रही है हम ठीक चाची छै, को ठीक। बकरी देबे ता घर तो। अच्छा ठीक छै तो दे दियो। हां ठीक है दा। लव you darling. Love you मैं थू थू। थू थू। बाप रे बाप लोग के बियाह शादी लोग करबो छै। हमर बियाह शादी हमर बकरी के ठीक करा देलकै। आओ ना ना एने आन। देख, हमर बियाह हमर बकरी करा देलकै। कते भाग्यशाली छै। एकर बियाह नहीं भेलै लेकिन हमर भागे रे। सुन ना तू तो हम जाइ छी माय के कहे कि हमर बियाह ठीक भऽ गेलै, भगुआ पर तू आर गुरुक्ते हो तू तोरा घरे जाइ छी हम। चल चल।